ई दुनियामे अगर हिस्ट्री देखल जाय तऽ माटिसँ खेलऽवला काम मिथिला क्षेत्रमे मात्रे देखल जाइ छै। एहिके वजहसँ हमसब कहि सकै छियै कि मिथिला मात्रे एहन जगह छै जाहिमे जुड़शीतल पर्व मनायल जाइ छै। ओहि टाइममे अपनेके हमसब कमसँ कम 100-150 आदमी सब, अच्छा, माटी और पानी से, हाँ, कम से कम 12 बजे तक, दिन में 12 बजे तक, हाँ, दिन में 12 बजे तक सब कोई पूरा माटी पानी से खेलैत रहलियै, पूरा शरीर में माटी पानी लगैत रहलियै। ओहिसे ओहि टाइम के लोग सब की कहैत रहलियै, गर्मी के बचे के लेल यह सबसे बड़ा, हाँ, दवा के रूप में यह चीज माटि छै, तकरा अहाँ सब आइसँ शुरू करू। हाँ। जेना हमरा सबके याद है बचपनमे ऐसे ट्रेन गुजरी छलियै तऽ हमसब ट्रेनमे माटि छोपै छलियै, थाल पानि छोपै छलियै, ओ चीज सब बंद भऽ गेलै। पहिने तऽ हमरा सबके सवेरे जे है से उठली, पहिने जे है से माय और बाबूजी से या घरके बुजुर्गसँ जे है से जुड़ैली, जुड़ेलाके बाद घरमे हमरा सबके जते गाछ वृक्ष छलियै सबके जड़िमे पानि पटबै छलियै ने, आ पानि पटा कऽ अयलाके बाद घरे किछु जलपान केलहुँ आ सौँसे गाँवके सब आदमी मिल कऽ एक दोसरके देह पर थाल लगा कऽ 3 घंटा 4 घंटा हमसब खेलै छलियै। जुड़शीतल पाबनि जे गाँवमे छलैए, पहिले जे गाँवमे छलै परम्परागत जुड़शीतल पाबनि जे खेलै छलैए, ओ अवस्था आब गाँवोमे नहि रहि गेलै, कम भऽ गेलै, आ शहरमे तऽ बिल्कुल नहि। ताहि दुआरे जुड़शीतल पाबनिके संरक्षण करैके लेल सेव हिस्टोरिकल जनकपुर महागंगा आरती ई गत 12 वर्षसँ हमसब गंगा सागरमे जुड़शीतल पर्व ये सांकेतिक रूपमे मनबै छियै, जे अपन परम्परा मौलिक पर्व जे है से बाँचल रहै। आजकलके युवा पीढ़ी सब पानिके आओर माटिके महत्व बुझै। सबको खा रहा हूँ ना बरो। नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। हम एखन जनकपुर धामक ऐतिहासिक गंगा सागर पर छी। गंगा सागर पर एखन जुड़ शीतल पर्व मनाओल जा रहल अछि आ सेव हिस्टोरिकल जनकपुरक तत्वावधानमे एखन भऽ रहल छै। आ जहिना होलीमे एक दोसरके रङ्ग लगाओल जाइत छल, तऽ ठीक अहिना जुड़ शीतलमे एक दोसरके थाल माटि लगाओल जाइत अछि। आ ई परम्परा मिथिलामे वर्षोसँ अछि आ तकरा परम्पराके निरन्तरता गंगा सागर पर देल जा रहल अछि। आ हम देख सकै छी हमरा पृष्ठभूमिमे जे ई सब अहाँके एक दोसरके थाल माटि लगा रहल छथि आ जे उमेरगर छथि, जे बेसी उमेरके छथिन, ओ सब एक दोसरके जे बसिया पानि जे छै से माथ पर देबऽके सेहो परम्परा छै, जुड़ाबऽके परम्परा छै, तकरो एहिठाम निर्वाह कयल जा रहल छै। एहिठाम अहाँके सेव हिस्टोरिकल जनकपुर धामक पूर्व अध्यक्ष हमरा सब राजकुमार महासेठ जी छथि, जे एहिठामके चर्चित वकील सेहो छथि, कानून व्यवसायी सेहो छथि। आइ अहाँ सब देखलियै जे थाल माटि खेला रहल छियै, ई केहन परम्परा छै? ई मिथिलामे ई केहन परम्परा छै? ई दुनियामे अगर हिस्ट्री देखल जाय तऽ माटिसँ खेलऽवला काम मिथिला क्षेत्रमे मात्रे देखल जाइ छै। एहिके वजहसँ हमसब कहि सकै छियै कि मिथिला मात्रे एहन जगह छै जाहिमे जुड़शीतल पर्व मनायल जाइ छै, आरो कोनो भी संस्कृतिमे एकर नहि छै। एकर मेन उद्देश्य की छै? एकर धार्मिक उद्देश्य आओर आधुनिक उद्देश्य। आधुनिक उद्देश्य अगर देख कहल जाय तऽ जे गर्मीके आममे हमसभ रहै छी, गरमके प्रदेशमे, उष्ण प्रदेशमे हमसभ रहै छी, ओहिमे गरम शुरू होइ छै, तऽ ओहि गरमसँ केना कऽ के बचल जाय बोलके माटिके ओ उपयोग कयल गेल छै। एगो तऽ एकर ई छै। आओर एहिके साथ साथमे हमसभ अगर परम्परागत रूपमे देखल जाय तऽ एहि दिनके अवसर पारिके हमरा सबके जे समाजमे रहल छै नदी नाला पोखरि, ओहिके माटि सब निकालल जाइ छै, मने ओकरो सफाइ भऽ जाइ छै। ओकरो सफाइ निकालऽके मतलबे की छलैए कि ओकर सफाइ होइ छलैए, जे सफाइके कारणसँ पोखरि सबके अस्तित्व भी बचै छलैए। आओर ई पोखरि कते महत्वपूर्ण छै, नदी नाला कते महत्वपूर्ण छै, ओहो चीजके आभास होइ छलैए। तऽ ई सफाइ होइ, ओहो एगो एकर मौलिकता अन्तर्गत पड़ै छै। आओर हमरा सबके देखल जाय कि आइके दिनमे जे ई पर्व ओझेलमे पड़ि गेलै, एक हिसाबसँ कहल जाय तऽ लोपमे छै। एहिके कारण छै कि आइके हमरा सबके पोखरि, तालाब, नदी नाला सब फोहर भऽ रहल छै, गन्दा नहि गन्दा भऽ रहल छै, ओकर सफाइ नहि भऽ पाबि रहल छै। छठि पर्व बाहेक हमसब कहियो एहिपर ध्यान नहि दै छियै। एहिठाम अहाँके अपना सबके उमेरके हिसाबसँ किशोरी शाह जी छथिन, जे अहाँके तथ्यांक कार्यालयमे अवकाश प्राप्त हाकिम साहब छथिन। अपने सब जहिया रहियै गाममे छलियै, तऽ हमरा होइए जे अपनेके गाम मठियानी भेलै। जी। हँ। जी। तहिया केना जुड़शीतल होइ छलै? ओहि टाइममे अपनेके हमसब कमसँ कम 100-150 आदमी सब, हाँ, माटी और पानी से, हाँ, कम से कम 12 बजे तक, दिन में 12 बजे तक, हाँ। हाँ, दिन में 12 बजे तक सब कोई पूरा माटी पानी से खेलैत रहलियै, पूरा शरीर में माटी पानी लगैत रहलियै। ओहिसे ओहि टाइम के लोक सब की कहैत रहलैए, गर्मी के बचे के लेल यह सबसे बड़ा दवा के रूप में यह चीज माटि छै, तकरा माटि अहाँ छै। सब आइसँ शुरू करू। हाँ, अब ई सब लगेला के बाद में अपने के स्वास्थ्य भी अच्छा रहत और सब समाज में एकर जे है से अच्छा होई, अच्छा चले, हाँ, आ सब स्वस्थ रहे, ओकरे कामना। अच्छा, एहिठाम अहाँके हमरा सब लग एक गोटे आओर छथि। अपनेके नाम की भेलै? जी, हरिनारायण पंजियार। हरिनारायण जी, अपनहु गंगा सागरसँ जुड़ल छियै? जी सर। अच्छा, ई एहिठाम अहाँके गंगा सागर पर एकरा उत्सवे बना देल गेलै, उत्सव बनाबऽके पाछू की छै? उत्सव सर आइके नहि बनायल गेल है, ओ पौराणिके है, लेकिन एकर हमसब संचालनमे लेने छी। मने अहूठाम कयल जाय से बात अपने से भेलै सर। नहि तऽ पहिले जमानामे तऽ बहुत किछु भऽ रहल छलै, जेना गाँव सबमे अपनेके पोखरि तऽ पोखरि, इनार होइ छलै, इनारोके अपनेके उड़ाहल जाइ छलै, आ बहुत किछु भऽ रहल छलै, माटी सब सब भऽ रहल छलै कार्यक्रम सब। अच्छा राजकुमार जी, अपनेके हाथमे हम दिख रहल छी, ई की छै? हमरा सबके इहो मिथिलाके एगो परम्परा मौलिक पर्वके रूपमे छै। ई सतुआ, सतुआ छै। आओर ई सतुआइन कहै छै। हँ, एकरा तऽ एके गते भेलै ने, बैसाख एक गते। सतुआइन। तऽ हमसब ई सतुआइनके एहि जगनके मौलिकता की छै कि एक गते जे छै सतुआइन, ओ हमसब अपन अपन कुल देवताके ओहि जगन पूजा करै छियै, आओर ओ पूजाके बादेमे सतुआ पियऽके परम्परा छै। तऽ हमसब काल्हि तऽ अपन अपन कुल देवता लगिन ओहि जगन कैली, लेकिन काल्हि तऽ वहीमे व्यस्त रहै, कोइ कतहु कोनो समय तक लए केलकै, तऽ ओहिके अवसरमे आइ हमसब ई माटि पानि से खेली, जुड़शीतल पर्व मनाइ, आओर एहिके सतुआइनके रूपमे सतुआके प्रयोग करी, ओहिके वजहसँ हमसब एहिके व्यवस्थापन करै छी। हम देख रहल छी अहाँके अम्बू बाबूके सेहो देखै छी जे व्यापारी नेताजी छथि, एकदम सतुआ पी सेहो रहल छथि आ माटि सेहो लगेने छथिन। अपने सब जे छै से एहिठाम मात्रे खेलाइ छी कि गाम दिस? गाम अहाँके कपिलेश्वर भेलै, कपिलेश्वर दिस सेहो खेलाइ छी? आब सत्य बात कहल तऽ नहि खेलाइ है, मोटा मोटी संस्थागत रूपसँ कतहु कतहु आयोजना भेल, जेना कपिलेश्वर ने श्री कपिलेश्वर नाथ युवा कमिटी है, से कमिटी आयोजना केलक, तऽ एक हिसाबसँ पूरे गाँवके प्रतिनिधित्व सेहो भऽ गेल आ ताहि रूपमे खेलल जाइ है। ई पूरा गाँवके मिलके जे पहिले आयोजन होइ छलियै, जेना हमरा सबके याद है बचपनमे एहिसँ ट्रेन गुजरी छलियै तऽ हमसब ट्रेनमे माटी छोपै छलियै, थाल पानि छोपै छलियै, ओ चीज सब बन्द भऽ गेलै। अच्छा, ओ कहिया तक छलै हाथ, मने कते उमेर छलै हाथ जे अहाँके ट्रेनमे फेकै छलियै? जेना मोटा मोटी आब जे नयका ट्रेनमे नहि, पहिलका ट्रेन छलै जे अपना सबके, ई करीब करीब 1 दशक से तऽ बेसी भऽ गेल। जखने जानगर से आयल तकरा सबके आनंदित होइत गेल। हमसब माटि पानि रखने रहै छलियै, जहिना परिक्रमामे घुमैत रहै छलैए तऽ संस्कृत स्कूल लग गेल तऽ ओतऽ अहाँके पानि पटेलक। हँ हँ, तऽ कपिलेश्वर ने हमसब ट्रेन से साथ में बढ़ल छी ने, तऽ ओने माटि पानि रखने रहलियै आ छप छप कैली, ओहो सब आनंद लै छलियै। केकरो भले ही कनि खरापो लागि छलै, आनंद के रूप में लै छलियै से छल जी। एहिठाम एक गोटे जी, एक गोटे आओर छथिन। हँ जी, जगदीश जी, अपने तऽ अपनहु कर्मचारी छियै बिजली ऑफिसके, देख रहल छी भोरेसँ अपने थाल माटि लगा रहल छी, कते आनन्दित छी? आनन्द तऽ वास्तवमे कही हमसब अहाँके ओना तऽ हमरा सबके अहाँके वार्षिक उत्सवके रूपमे जेना प्रत्येक साल नया वर्षके उपलक्ष्यमे हमसब काल्हि तऽ अहाँके नया वर्ष मनेबे केली, लेकिन ओहिके साथ साथ हमरा सबके जे सांस्कृतिक आओर परम्परासँ अहाँके सनातन जे भऽ आयल जुड़ शीतल पर्व, एहिके लऽ के तऽ वास्तवमे आइ सार्वजनिको विदा देल देल छै मधेश सरकार, बड़ा खुशी लागि रहल है। ओतने नहि, ई अहाँके मतलब जे अभी जुड़ शीतल है, जे अखन तो अहाँके ग्रामीण क्षेत्रमे बहुत एकर प्रभाव है। ग्रामीण क्षेत्रमे जुड़ शीतलके अखन तो पोखरिमे स्नान करनाइ आओर माटि आओर पानिके की सम्बन्ध है, माटि बिना पानि नहि रहि सकैए, पानि बिना जी। हम बीचमे रोकब, कैमरामैनके कहबै जे देखाबऽके लेल जे सतुआइन, ओना अपना सबके एहिठाम परम्परा छै जे 1 गते सतुआइन होइ छै, लेकिन 2 गते चूँकि आब एखनसँ अहाँके गर्मी भरि, आब तऽ लोक बहुत आदमी जाड़ोमे अहाँके सतुआ पीबऽ लागल छै, तऽ एहिठाम अहाँके देख रहल छियै, एहिठाम जे सब आयल छथिन तिनका सबके सब गोटेके सतुआ पियाओल जा रहल छै। ई केकरा दिससँ भऽ रहल छै से भी हिस्टोरिकल जनकपुर गंगा आरती के परिवार के तरफ सबके ई सतुआ के विशेष सतुआ प्लस अपना मिथिला कल्चर के है, ई मट्टी के जे सतुआ के संस्कार हो प्रत्येक साल हो जा रहल है। प्रत्येक साल, प्रत्येक साल हमसब अहाँके जेना अखन तो कहलियै ग्रामीण क्षेत्र में एकर बहुत प्रभाव है जुड़ शीतल के, आ कतौ न कतौ नया जनरेशन में अहाँके अखनी अहाँके शहरी क्षेत्र में एकर कम प्रभाव है, लेकिन हमसब चाहब कि ई चीज हमरा सबके निरंतर रहे, ई सब अहाँके मतलब लोप नहि हुए। ओतने नहि, हमसब गंगा आरती के परिवार जते अहाँ सदस्य छी से हिस्टोरिकल जनकपुर के हमसब 12 बरस से अहाँके एहि घाट पर एनाहिते अहाँके मतलब कऽ रहल छी जी। हम एक गोटेके आओर देख रहल छी जे प्रदेश सभामे उपसचिव छथि, लेकिन एहिठाम उपसचिव नहि भऽ कऽ सेव हिस्टोरिकलके सदस्यके हैसियतसँ एहिठाम थाल माटि खेला रहल छथि। भोरेसँ देखलियै ने सब गोटेके थाल लगा रहल, ई ई अनुभव केहन रहलै? नहि देखल जाय ई जुड़ शीतल तऽ एक तऽ हमसब बच्चेसँ जे है से मनाबिते आबि रहल छी, लेकिन प्रत्येक साल जे गंगा सागरके घाट पर अखन तऽ आब जे है से गाँव घरमे कनि कम भऽ रहल है, सवेरे उठि कऽ सब लोक एलहुँ, एक दोसरके माथा पर पानि छिड़कलक, तकरा बाद थाल माटि लगेलनि आ तकरा बाद सब आदमी सतुआ पीब कऽ अपना अपना जे है से घर प्रस्थान करै छथि। पहिले के बात कहै छी, जहिया अपने ग्रामीण क्षेत्रमे छलियै, हमरा होइए जे जलेश्वर अपनेके घर भेलै साड़ी जी, जी। ओहिठाम पहिले केना खेलाइ छलियै? पहिने तऽ हमरा सबके सवेरे जे है से उठली, पहिने जे है से माय आओर बाबूजी से या घरके बुजुर्गसँ जे है से जुड़ैली, जुड़ेलाके बाद घरमे हमरा सबके जते गाछ वृक्ष छलैए सबके जड़िमे पानि पटबै छलियै ने, आ पानि पटा कऽ अयलाके बाद घरे किछु जलपान केलहुँ आ सौँसे गाँवके सब आदमी मिल कऽ एक दोसरके देह पर थाल लगा कऽ 3 घंटा 4 घंटा हमसब खेलै छलियै। आ तकरा बाद जब ओहिमे थकाइ आयल तब फेर पोखरिमे स्नान केलहुँ, तब घरे आके भोजन केलहुँ। परम्परा तऽ से छलै, लेकिन धीरे धीरे ई परम्परामे ह्रास आबि रहल छै। ह्रास आबऽके पाछूके कारण की छै? जे एहिठामके युवा सब बेसी चलि गेलै विदेश कमायके लेल, से कारण भेलै कि अपन परम्पराके बिसरि रहल छै, नया परम्परा ओ डण्डी नाच शुरू भऽ गेलै, मटका फोड़ चलि एलै, लेकिन एकर परम्परा जे छै से समाप्त भऽ गेलै, ई केना? जी नहि, हमरा जे पूछल जेतै तऽ व्यक्तिगत अनुभवमे ई सामाजिक सद्भावमे ह्रास अयलाके चलते ई जे है से आयल, जे हमर व्यक्तिगत अनुभव है, आब कते सत्य होइ असत्य होइ। हम देख रहल छी एहिठाम अहाँके एक गोटे पूरे थाल माटि लगेने छलै, हमरो लगा देने छलै तऽ कपड़ा तपड़ामे, आ एखन अपने फ्रेश भऽ गेलै। हँ, अपनेके केहन अनुभव छै कमल हाथी जी? अनुभव ई छै कि हमसब गाँव घरमे रहै छली तहिया तऽ सब करीब इनार पोखरिके इहे आइएके दिनमे सफा भए जाइ छलै ई खेलऽमे। अच्छा। आइए कथी छै कि अब अहाँ सब पोखरि गन्दा सब साफ केने छी, इनार सब? हँ हँ, केने छी, केने छी। अखन तो हमर घर पर इनार है तऽ आइ ओ हमर साथी सब होती ओ सफा करैत। मतलब ओ शहीद नगर नगर पालिका की कतऽ? जनकपुर में? चारनाथ नगर पालिका। अच्छा, चारनाथ। हाँ, चारनाथ नगर पालिका में हमर इनार है हमरा घर में, ओकर पानी पिए है तऽ आइ के दिन में ओ सफा होइ, सफा करके चूना रख देलक सब चीज। एहि कथी कि अपना सबके जे 10 बरिस से गंगा सागर के साफ सफाई 12 वर्ष संस्थापक। 12 वर्ष, ताहि हिसाबसँ हमसब अपना सब सब कोइ ई पर्व मनाबै छी। आब कतहु देखै नहि छी ओ मटका फोड़, तऽ नया स्टाइल आ इहो करै छी, लोक बुझलक स्टैंड करै है, तऽ इहे सब है। आब जे लोक छी से अखनके हम महावीर मन्दिरमे छलियै तऽ लोटामे पानि धऽ देलियै, बुढ़वा सबके पकड़ि पकड़ि कहलियै हौ आशीर्वाद दऽ ने, तऽ ओकरा सबके देखलियै खुशी चेहरा पर, बहुत बढ़िआँ लगै छलै। हँ, घरमे तऽ बूढ़ पुरान न है, तऽ अखनीके स्थितिमे सएह है, कुछ लोक मात्र वएह कपड़ा सब मे सब एकदम चमकि के आयल छलै, तऽ मुँह तऽ साफ भऽ गेलै लेकिन कपड़ा मे एखनो लागले छै। धो लेलियै। अच्छा, धो लेलियै। चलू, हम देख रहल छी एहिठाम अहाँके आओर व्यक्ति सब, खास कऽ पूर्व महासचिव जी के देखै छलियै, रवि गोयनका जी कतऽ गेलै तऽ हम देख रहल छी रवि गोयनका जी एकदम सत्तू पी रहल छथि। हम रवि गोयनका जी के सेहो कहबनि जे हुनकर केहन अनुभव छै, चूँकि ओ विभिन्न क्षेत्रमे स्काउट, लायंस क्लब लगायत जे चीज लियो लियोमे छलियै अपने? नहि, जे चीजमे छलियै, विभिन्न सामाजिक काज सबमे लागल छलियै। अपनेके पहिले ई जुड़ शीतल केना मनबै छलियै? पहिले हमसब खास करके हमर जन्म भी मिथिला के पुण्य भूमि में भी जे भेल छै, ताहि हिसाब से हमसब बचपन से ही देखैत आ रहल छी कि जे जनकपुर धाम के जे परिवेश आइ से 25-30 साल पहले तक शहरी से भी ज़्यादा ग्रामीण परिवेश जगह ही जे छलैया, तकरा पारंपरिक और धार्मिक से भी ज़्यादा पारंपरिक और सांस्कृतिक पर्व के रूप में हमसब आइ अभी से कनि बेसी उल्लासपूर्वक और जोशमय तरीका से मनायत हमसब बचपन के हमरा सबके जे अनुभव छै, बच्चे से अनुभव छै। एहिठाम खास कऽ उत्सव गंगा सागर पर उत्सवे बना देने छियै, ताहिके पाछूके कारण की छै? आज से 11 साल पहिले ई गंगा सागर में जे अपने देख रहल छी जे पर्व के जे हमसब उत्सव जकाँ जे मना रहल छियै, एहि एकटा संस्था के सेव हिस्ट्रिकल जे जनकपुर धाम के नाम से एकटा आइ से 11 साल पहिले समाज के विभिन्न तरह के विभिन्न पेशा और व्यवसाय के लोग मिलके एकटा समाज में एकटा जे एहने एहने चीज सब जे विलुप्त भऽ रहल छै तहीके उजागर और बचाबऽके लेल जे संस्था जन्म भेल छलैए, तऽ ओहि संस्थाके उद्देश्य रहै कि जे हइ जनकपुर धामके जे धार्मिक और सांस्कृतिक जे विरासत छै एकरा हमसब बचाके रखू। ताहिके तहत हमसब जे हइ जुड़ शीतल पर्व जे कि लोक पर्वके रूपमे भी जे मनाओल जाइ छै, एकरा बचाके जे राखैके लेल भी हमसब विगत 11 साल से ही जे गंगा सागरके पवित्र घाट पर एहि पर्वके हमसब जे हइ जोर शोर और उल्लासमय जे तरीकासँ मना रहल छी। एखन अहाँके प्रदेश सांसद या ई कही जसपाके प्रमुख सचेतक अहाँके ई प्रदेश सभामे रामआशीष यादव जी छथि, लेकिन हिनकर एकटा आओर पहचान छै जे सेव हिस्टोरिकलके संस्थापक अध्यक्ष छथि। ओ की कहै छथिन जे एहि उत्सवके अपनेके अनुभव जे जहिया कनकपट्टीमे छलियै तहिया केहन रहै? जुड़ शीतल पाबनि जे गाँवमे छलैए, पहिले जे गाँवमे छलै परम्परागत जुड़ शीतल पाबनि जे खेलै छलैए, ओ अवस्था आब गाँवोमे नहि रहि गेलै, कम भऽ गेलै, आ शहरमे तऽ बिल्कुल नहि है। ताहि दुआरे जुड़ शीतल पाबनिके संरक्षण करैके लेल सेव हिस्टोरिकल जनकपुर महागंगा आरती ई गत 12 वर्षसँ हमसब गंगा सागरमे जुड़ शीतल पर्व ये सांकेतिक रूपमे मनबै छियै, जे अपन परम्परा मौलिक पर्व जे है से बाँचल रहै। आजकल के युवा पीढ़ी सब पानि के और माटि के महत्व बुझे। पानि के माटि के एहि पाबनिमे खास कऽ जे इनार के, पोखरि के, नदी के सबके सफाइ होइ छलैया, आ संगे संगे जे चिकनी माटि सब एक दोसर के लगबै छलैया तऽ स्किन सम्बन्धी समस्या नहि होइ छलैया, आ जा ठंडा रखै छलैया सेहो एकटा सन्देश दै छलैया। दोसर बात अपन लग पासके गन्दा सबके जे छै अपने साफ करऽके जे छै से ई परम्परा छलैया। ई परम्पराके विषयमे की कहबै? जे मुख्यतः हम नहि कहली कि जुड़ शीतल पाबनिके अगर जे एकर अर्थ बुझबै तऽ एहिमे संस्कार, संस्कृति, प्रकृति आओर सभ्यता ई चारूसँ जुड़ल छलै। संस्कार, संस्कृति, प्रकृति आओर सभ्यता। संस्कार एहि मानेमे जे सबसँ श्रेष्ठ जे छलै परिवारके सदस्य, ओ अपनेके सुबह सुबह ठण्डा पानिसँ माथपर धऽ कऽ जुड़बै छलैए। ई सन्देश की छलैए जे आब बैसाख महीना प्रचण्ड गर्मीके समय आबि रहल अइ, आब जे हइ से अहाँके ठण्डा दिमागसँ क्रोधित नहि भऽ कऽ अहाँ जे हइ से कोनो निर्णय लेब, क्रोधित बिल्कुल नहि होबऽके हइ, ठण्डा दिमागसँ सोचब। ताहि कहि कऽ जे हइ से अपनासँ श्रेष्ठ अपनासँ छोटके आशीर्वाद दै छलैए। तकर बाद आइके दिनमे अपनेके इनार पोखरि जते भी तालाब सब छलैए ओकरा सबके उड़ाहै छलैए, नया इनार खनै छलैए, एहि दुआरे जे वर्षाके जलके संग्रहित करऽके हइ, एकीकृत करऽके ई सन्देश छलैए, पानिके बचाबऽके हइ, पानिके बचाबऽके सन्देश सेहो जुड़ शीतल पाबनिमे अपने छलैए। तकर बाद अपनेके जे छै आइके दिनमे बाँस सोहिजन सहितके पौधा सबके भी रोपण करायल जाइ छलैए, एहि दुआरे जे प्रकृति बचऽके चाही। आओर तकर बाद आइके दिनमे सोहिजनके तरकारी आओर आमके टिकोलाके चटनी के अनिवार्य खाइके छलै। ई पाछूके कारण छलै जे अपन चीजके, अपन जे घरेलू उत्पादन छै तकरा अहाँके सेहो बढ़ोतरी एहिके माध्यमसँ छल? नहि, एना है एखनके खास करके सोहिजनके बारेमे ई संदेश छलैए अपन सबके पूर्वज जे मुनिगा सेहो कहै छै। हाँ, मोरिंगा कहै छै अंग्रेजीमे। सोहिजनके बारेमे ई बुझल छलै जे एहिमे बहुत पौष्टिक है और ई एतेक पौष्टिक है, ताहि दुआरे सोहिजनके तरकारी अनिवार्य नया सालके शुभारम्भके साथमे खाइ छलैए। और अखन सोहिजन पर रिसर्च भेलै, लेकिन अपन पूर्वज तऽ जमानामे रिसर्च कऽ चुकल है सोहिजनके बारेमे। आब सोहिजनके लोक पातो खोजै छै, सोहिजनके लोक जे है से विभिन्न किस्मसँ प्रयोग करै छै। और तकर बादमे अपन चीज जे होइ तकर प्रयोग करू, अपना खेतमे उपजाउ, तरकारीसँ उपजाउ। तऽ इस हरेक चीजके जे है से सेमारके पात भी। सेमार की भेलै? ई सेमार की छलै अपनेके जैविक विविधता। ई जलचर जे है ने, जलचर प्राणीके लेल सेमार अपनेके अमृत जकाँ छै। जेना अपना सबके लेल सोहिजन, तेनाहिते जल जीव, जल जीव जे है तकरा लेल सेमार। ओ सेमार अपनेके चिड़ै चुनमुन जे है रहऽवला, ओहो अपनेके सेमार खाइ छै। ओहिमे के रहऽवला जैविक विविधता, साँप हुए या बेंग हुए, ओ अपनेके प्रोटीनके रूपमे ओ सेमार लै छै। आओर सेमार कतऽ होइ छलैए? जतऽ जे माटिमे पक्का नहि रहै छलै। अपना सब तऽ एखन पक्कासँ महार बना दै छियै, घाट बना दै छियै, तऽ ओहनमे सेमार अपनेके लुप्त भऽ जाइ छै। आओर सिमार सेहो अपनेके चढ़बै छलैए, इहो परम्परा छलैए। हम देख रहल छी जे एकटा बौआके, की नाम भेलै अहाँके? अजय कुमार दास। अजय जी, अहाँ सौंसे मुँहमे लगेने छी, केहन एहि बेर लगेली कि सब साल लगबै छी? सब साल लगबै छी। अच्छा, हँ। केहन लागि रहल ई अहाँके? बड़ी अच्छा लागि रहल है। सब गोरा मिलके खेलै छियै, एंजॉय करै छियै। एही माटी पानी पर मतलब पहिलका अथी हमसब अभी जगा रहल छियै। जी, आ एहिठाम अहाँके सेव हिस्टोरिकल जनकपुरक अध्यक्ष जी छथि आ सङ्गे सङ्गे पर्यावरण अभियानी वृक्ष मानवके रूपमे हिनकर पहिचान छै। सुरेश शर्मा जी, अपने केना खेललियै ई थाल माटिके पानि? हाँ, एना है, एहिके सवेरेसँ हमसब खास कऽ कऽ बच्चेसँ देखै छियै। जखन सुतले रहै छलियै धियापुतामे तऽ माय दादी सब जे छै आबिके एहिपर जल दै छलखिन, अपन बड़ बुजुर्ग सब एहिपर माथपर जल दै छलखिन। ताहिके बाद हमसब उठै छलियै आओर जाइ छलियै गाँवसँ बाहर सड़कपर माटिसँ खेलै छलियै। अखन देखै छियै जब अथी भेलैए तऽ ओ किछु समय पूर्व ई चीज हेरायल जाइ छलैए, कमजोर होयल जाइ छलैए। तऽ ओ हमरा सबके जे संस्कृति छलै जे माटिसँ पानिसँ ई संस्कृति हेरायल जाइ छलैए, तऽ एहि संस्कृतिके पुनः अखन देखै छी युवा वर्ग सब पुनर्जागरण केलखिन हेँ। आओर ई खास कऽ कऽ माटिसँ आओर पानिसँ जुड़ल चीज हइ। मतलब माटि जे ई धरती हमरा सबके रहऽके लेल आवास दै छै, ई भोजनके लेल अन्न उपजा कऽ दै छै, फल फूल दै छै, जड़ी बूटी दै छै। ई अगर धरती नहि रहितै तऽ हमरा सबके अस्तित्व नहि रहितै। ताहि दुआरे एहि धरतीके हमसब माता भी कहै छियै। अखनके अवस्था देखबै तऽ ई जनसंख्या वृद्धिसँ, प्रदूषणसँ, ई विभिन्न ई जलवायु परिवर्तनके कारणसँ ई धरती माता जे छथिन से ई मूर्छित अवस्थामे छथिन। अगर कहू जे माय कोनो मूर्छित होइ तऽ ओ सन्तानके चैन केना हेतै? नहि भऽ सकै छै। ताहि दुआरे हमरा सबके ई परम कर्तव्य बनै छै जे ई धरती है, ई माटी है, एहिके बेसीसँ बेसी उपजाउ बनबऽके लेल हमसब प्रदूषण नहि करी, प्रदूषित नहि करी। एहिके जे है से हमसब उपजाउ करबऽके लेल ई विषादी सब प्रयोग करै छी, ओ चीज सब नहि करी। आओर एहि माटिसँ, अपन देशके माटि, अपन मातृभूमिके माटिसँ प्रेम करी, ई चीज देखबै छै एकटा नहि। एहिके लेल हमरा सबके आओर दोसर चीज पानिके देखबै छै, पानिके महत्व। ई गर्मी आबि रहल अइ, गर्मी सीजनमे ई दिमाग अहाँके ठण्डा रहतै तऽ शरीर ठण्डा रहतै। अगर एहिमे तापक्रम जे बढ़ि जेतै तऽ बीमार भऽ जेतै, फीवर भऽ जेतै। चिकनी माटि चाही। हँ, ताहि दुआरे जे होइ छै ओ माटि तऽ चाहबे करी, पानिके जे मिश्रण हम कहलियै तऽ ओ पानि अगर एहिपर नहि रहतै तऽ ई शरीर जे हइ से तबि जेतै, तबिल शरीर अस्वस्थ भऽ जेतै। अस्वस्थ शरीर कोनो हमसब नीक काज नहि करि सकै छी ताहि हेतु। लेकिन एखन पानिके स्रोत देखबै तऽ दिन प्रतिदिन घटि रहल छै, क्रमशः जा रहल छै नीचा। तऽ एहि पानिके भी हमसब वैज्ञानिक सब चीज आविष्कार केलकै, लेकिन पानिके आविष्कार नहि कऽ सकलकै यऽ। ताहि दुआरे हमसब पानिके संरक्षण कऽ सकै छियै, ताहि दुआरे पानिके प्रदूषणसँ रोकऽ सकै छियै, रोकै नहि। एहिके लेल भी एकटा नीक पुनर्जागरणके ई समय, ई जुड़ शीतल है जे पानिके भी संरक्षण करी। हँ, जुड़ शीतल छै जे पानिके संरक्षण करी। आ अहिना प्रत्येक वर्ष गंगा सागर पर युवा अभियानी सब अहाँके थाल माटि पाबनि कऽ रहल छथिन, जुड़ शीतल मनबै छथिन। आ ई एहिठाम मात्रे नहि, जनकपुरके विभिन्न स्थानपर ई काज होइ छै। एक समय छलैए जे गोंगलीमे गुड्डू कर्ण जीके नेतृत्वमे होइ छलैए। एकर बाद विभिन्न ठाम सब पर एहि प्रकारके कार्यक्रम होइ छलैए, एखनो विभिन्न स्थानपर होइत आयल छै। लेकिन ई परम्पराके जियाबऽके, जहिना होलीमे होरीमे रङ्ग अबीर लगाओल जाइ छै तहिना एहिमे थाल माटि लगाओल जाइ छै। लेकिन एहिमे दोसर सन्देश सेहो छै जे पोखरि इनार नदीके साफ सेहो कयल जाइ छै। एक दोसरके शुभकामना भोरेसँ सेहो देबऽके परम्परा देखल जाइ छै। मॉडल खबरके लेल हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।